जय छठी मैया। आइ जे विषयके बारेमे बात करऽवला छी ओ स्क्रीन पर एगो फोटो अहाँ सब देखैत हेबै। दरभंगाके रहऽवला छथि, बहुत ही चर्चित नामी व्यक्ति छथि दरभंगाके। पूरा बिहार बिहार नहि, बहुत सारा राज्यमे भी हिनका चिन्हैत हेतै जे हिनकर वीडियो देखैत हेतै। कैला कि ई जे अपन वीडियो बनबै छथि ओ हिन्दीमे बनबै छथि, ठीक छै। छथि अपन मिथिलाके दरभंगाके रिपोर्टर भैयाके नामसँ चिन्हैत हेबै। आओर हिनकर नाम बता दी हम, विवेक मुस्कान पंडित छथि हिनकर नाम, ठीक छै। ई जे छथि बहुत अच्छा काम करै छथि, कोइ दिक्कत नहि छै ओहि लए। जे भी पत्रकारिताके काम होइ छै से बखूबी निभाबै छथि, ओहि लेल कोइ तकलीफ नहि है, ठीक छै। आओर हिनकर इंस्टाग्रामके बायोमे जहाँ देखबै जे लिखने छथिन से गर्वसँ बिहारी लिखने छथि, ठीक छै। आओर हिनकर लगभग 30,000 जे छै फॉलोवर्स छथि इंस्टाग्राम पर, आओर फेसबुक पर लगभग 10 लाख के करीब हिनकर फॉलोवर्स छथि फेसबुक पर। फेसबुक पेज जे छथि हिनकर रिपोर्टर भैया के नामसँ, ठीक छै। ई जे जे भी मुद्दा रहै छै बिहारके होइ चाहे अन्य राज्यके होइ, तऽ अपन रिपोर्टिंग करै छथि, कोइ दिक्कत नहि छै ओहि लए। लेकिन तकलीफ एहि बातके छै कि ई जब मिथिलाके छथि, गर्वसँ बिहारियो लिखने छथि, लेकिन हिनका जे छै एकोटा वीडियोमे मैथिलीमे नहि बजैत सुनने हेबै। कैलाकि हिनका जे छै मैथिली बाजैमे बहुत तकलीफ होइ छै। हम बहुत सारा लोगोके देखै छियै जे भले ही कुछ कुछ लोग जे कहि देत कि हम बिहारी छी, ई छी, ओ छी, लेकिन हुनका जे छै मैथिली बाजैमे बड़ तकलीफ। मैथिली नहि, अन्य भाषा जे भी छै बिहारके, भोजपुरी भोजपुरी भऽ गेल या मगही भऽ गेल, ओहि सबमे भी बाजैमे लोक सबके दिक्कत होइत रहै छै, ठीक छै। ओ ज्यादातर हिन्दीके प्रयोग जे करै छै, कोइ बात नहि, अगर अहाँ अन्य राज्यमे छी तऽ हिन्दी बजै छी तऽ कोइ दिक्कत नहि छै। आ बहुत सारा व्यक्ति एहनो रहै छथि जे अन्य राज्यमे रहि कऽ ओहि राज्यके भाषा सीख लै छथि, लेकिन अपन राज्यके जे भाषा छै, गर्व गर्व करऽवला भाषा छै, जे अपन माटीके भाषा छै, ओ बाजऽमे हिनका शरम अबै छै, ठीक छै। ओसभ कहै छथि हम विदेशमे रहै छी, ठीक छै, विदेशमे रहै छी, ओहि दुआरे हमरा ई सब भाषा नहि अबैए, मैं तो कुछ समझता ही नहीं हूँ, समझलियै। ओनाहिते रिपोर्टर भैया छथि, ठीक छै। ई जे छै ई हरेक रिपोर्टिंग टाइम जे छै हिनकर हिन्दीमे रहै छै। हमर विषय ई छियै कि अगर अहाँ कमसँ कम अगर अहाँ बिहारके मुद्दा उठबै छियै, बिहारपर रिपोर्टिंग करै छियै, अगर अहाँ बिहारके ऊपर पत्रकारिता करै छियै, तऽ अहाँ मैथिलीमे बनाउ। बिहारके कोनो क्षेत्रमे छै तऽ अहाँ मैथिलीमे मुद्दा उठाउ, ठीक छै। कैला कि अपन भाषापर जे छै हरेक व्यक्तिके गर्व होबऽके चाही, हरेक व्यक्तिके गर्व रहबो करै छै। लेकिन खासकर अपन बिहारमे देखै छियै, खासकर मिथिलाके क्षेत्रमे जे व्यक्ति सबके अपन भाषापर गर्व नहि होइ छै, ठीक छै। ओसब जखन विदेश चलि जाइ छै, मतलब जेना मुम्बइ, कोलकाता या अन्य कहीं दिल्ली केन्द्रमे चलि जायत, तऽ ओसब विदेशी भऽ जाइ छै, समझलियै। ओ कहै मैं तो कुछ जानता ही नहीं हूँ, ये वो दिस that सब बतिया लागत। ओनाहिते रिपोर्टर भैया सब छै, तऽ विषय ई नहि छै कि मतलब हिन्दी बजै छथि। हिन्दी अपन राष्ट्रभाषा छै, अपनाके ऊपर गर्व छियै, ठीक छै। ओहि लए कोइ तकलीफ नहि छै, जानो हाजिर छै हिन्दी लए, ओहि लए कोइ तकलीफ। हमहूँ खुद हिन्दी बजै छियै। अगर कोनो अन्य राज्यके विषय उठबै छियै, हम कोनो अन्य राज्यके ऊपर वीडियो बनबै छियै, तब हिन्दीमे बजै छियै। लेकिन अगर अपन बिहारी मुद्दा रहै छै, बिहारके विषयमे रहै छै, तऽ मैथिलीमे बनबै छियै। कैलाकि अपन जे भाषा छियै अपना ऊपर गर्व होबऽके चाही, ठीक छै। हरेक व्यक्तिके अपन मातृभाषापर गर्व होबऽके चाही। लेकिन ई जे रिपोर्टर भैया है, एकर हरेक वीडियो जे है, हरेक वीडियो, हरेक वीडियो जते देख लियौ तते सारामे हिन्दी हिन्दी हिन्दी। ओहि दुआरे अन्य राज्यवला सब जे छै बिहारी सबके हिन्दीवला बुझै छै, लेकिन एना तऽ छै नहि। अपन सबके भाषा तऽ किछु आओर छियै, अपन सबके भाषा हिन्दी तऽ छै नहि। नहि अन्य केओ राज्यके, भारतमे कुल 28 राज्य छै, 28 राज्यमे सँ कोनो राज्यके मातृभाषा हिन्दी नहि छै, ठीक छै। हिन्दी बाजल जाइ छै ओ अलग विषय छियै, लेकिन ओ राष्ट्रभाषा अपना सब मानै छियै, जे अपना सबके बचपनसँ बिहारमे सिखायल जाइ छै। जन्म लैते बच्चाके जखन इसकुलमे दाखिला होइ छै 6 सालके उम्रमे, तखनसँ ओकरा सिखायल जाइ छै कि तोहर राष्ट्रभाषा हिन्दी छौ। लेकिन राज्य भाषा हिन्दी नहि छै। राज्य भाषा अपन जे छै अलग अलग क्षेत्रमे अलग अलग छै। जेना मगधमे चलि जइयौ तऽ मगही भऽ गेलै, भोजपुरीमे चलि जइयौ तऽ भोजपुरी, भोजपुरमे चलि जइयौ तऽ भोजपुरी भऽ गेलै, आओर मिथिलामे आबि जाउ तऽ मैथिली भऽ गेलै। बिहारके 3 गो भाषा छै, ठीक छै। आओर दूसरा नम्बर पर अबै छै हिन्दी, आओर तीसरा पर अबै छै अंग्रेजी। ठीक छै, ओहि लेल कोइ तकलीफ नहि छै। कोइ भी भाषा मेलजोल बढ़ाबऽके लेल रहै छै, प्रेम बढ़ाबऽके लेल रहै छै, एक व्यक्तिसँ दूसरे व्यक्तिके सम्पर्क करऽ रहै छै, कोइ दिक्कत नहि छै ओहि लए। लेकिन बात छियै कि जब अपन भाषापर गर्व करऽके रहै छै, अगर अन्य व्यक्ति अगर गर्व कऽ रहल छै अपन भाषापर, तऽ अहाँ कैला नहि कऽ रहल छी? विशेषे छी ने। अगर ओकरा गर्व छै अपन मायके माय कहऽमे, तऽ अहाँके गर्व नहि अपन मायके माय कहऽमे? शरम कोन बातके? लेकिन ई जे देख ली रिपोर्टर भैया जे या अन्य और भी हम बहुत सारा व्यक्तिके, खासकर रिपोर्टर भैयाके ने, हम अन्य और भी व्यक्तिके कहि रहल छी जे अपन राज्य छोड़ि कऽ दोसर राज्यमे रहैए या अपनो राज्यमे रहैए लेकिन विदेशी भऽ गेलै, ओ व्यक्तिके हम खासकर कहऽ चाहै छी कि अपन मातृभाषासँ जुड़ू, तखने किछु भऽ पायत। ठीक छै, उदाहरण देबऽ चाहै छी ए पी जे अब्दुल कलामके, जे चिन्हैते हेबै। ठीक छै, ओ अपन पूरा जीवन, ठीक छै, ओ तमिलनाडुके रहऽवला छलथि हँ, सबके तऽ पते हेतै, मिसाइल मैनके नामसँ हुनकर जानल जाइ छै, जे अपन पूरा जीवन तमिल भाषामे, हुनकर मातृभाषा छलै, ओहिमे शिक्षा लेला। जखन जरूरत पड़लै तखन ओ जाकऽ कनिक अंग्रेजी सिखलक कि भाइ तमिलसँ नहि हेतै, अंग्रेजियो कनि मनि सीखल जेतै। आओर जहाँ तक हम उदाहरणमे दोसरो उदाहरण देबऽ चाहब, मेस्सी जे बहुत बड़ा फुटबॉलर, जे सबसँ ज्यादा गोल केलक हँ, मेस्सीके बहुत लोक चिन्हैत हेतै। अपन भारतमे एगो आयल छलै, ओकर दौरा छलैए, जाहिमे हम एकटा वीडियो बनेने छलहुँ हँ ओकर बारेमे। ओहिमे हम बता दी कि ओकरा हिन्दी तऽ छोड़ू, अंग्रेजी तऽ छोड़ू, अपन मातृभाषाके अलावा कोइ भाषा नहि अबै छै ओकरा, सोचियौ। लेकिन तैयो लोक ओकरा प्यार करै छै, तैयो लोक ओकरा जनै छै। तऽ जरूरी नहि छै कि अहाँ हिन्दीमे बनाउ, इंग्लिशमे बनाउ, लेकिन अपन मातृभाषापर गर्व करू, ओहिपर वीडियो बनाउ। ठीक छै, अगर अहाँ बिहारके मुद्दा उठा रहल छियै तऽ कमसँ कम अपन मातृभाषामे बनबैके चाही। ठीक छै, अगर अहाँके मैथिली अइ तऽ मैथिली बनाउ, भोजपुरी अइ तऽ भोजपुरी बनाउ, मगर मगही अइ तऽ मगहीमे बनाउ। विषय हमर ई छियै कि अपन मातृभाषामे बनाउ। आओर हिन्दी राष्ट्रभाषा छै, हिन्दियोमे बनाउ, दुनू भाषामे बनाउ। अगर अन्य राज्यके बारेमे बना रहल छियै तऽ हिन्दियोमे बनेबै तऽ कोइ दिक्कत नहि छै। बाँकी अगर अपन राज्यके विषय उठा रहल छियै तऽ ओहिमे मैथिली होबऽके चाही सर्वप्रथम। मैथिली, कोनो व्यक्तिसँ गप कऽ रहल छियै, ओहिमे मैथिली होबऽके चाही। ठीक छै, एम्हर हम जेना हम एम्हर रहै छियै पालगढ़ जिलामे, तऽ उम्हर जे भी अपन मिथिलाके क्षेत्रके व्यक्ति मिलै छै तऽ हम हुनकासँ मैथिलीमे बात करै छियै। ठीक छै, हमर जे कॉलेजके दोस्त सब छथि वगैरह वगैरह, या घरके फोन आयल तऽ हम मैथिलीमे बात केलहुँ। लेकिन बहुत सारा लोकसब, हुनका सबके अथी शरम अबैत रहै छै। बहुत सारा अपने उमरके लोकसब छथि जकरा शरम अबैत रहै छै, अरे भाई कोई देख लेगा यार, क्या बोलेगा, मैं कैसे मैथिलीमे बात करूँ? समझलियै? ओहिमे खासकर लड़की रहै छै, ओकरामे रोस्ट बहुत करै छै लड़की सबके। ओहि दुआरे लड़की सब हमरा सब नहि ज्यादा बात तात नहि करत, बुझि जायत कि ई बन्दा हमरा लेल ठीक नहि यऽ, एकरा तुरन्त हम आटामे लऽ लै छियै लड़की सबके। खासकर इएह हिदायत देब कि अपन मातृभाषामे वीडियो बनाउ। ठीक छै, अपन जे मैथिली छियै हुनका आगाँ बढ़ाउ। आओर जबकि ई बात अहाँ बुझि लियौ कि संविधान जे छै, संविधान जे छै 2024मे ट्रांसलेट कयल गेल छलै, विमोचन कयल गेल छलै, ओहिपर भी हम वीडियो बनेने छलहुँ हेँ। ठीक छै, 2024मे ओकरा सेहो भेल छलै। एतेक गर्वक विषय छियै, ताहिपर गर्व नहि होइ छै। लेकिन ई जे छै खाली हिन्दी हिन्दी हिन्दी, एहि दुआरे अन्य राज्यवला सब अपन सबके हिन्दीवला कहैए। तऽ एहि विषयमे अहाँ की सोचै छियै, कहै छियै, से कमेन्टके माध्यमसँ कहियौ कि ई चीज सही छै या गलत छै। जय सियाराम, जय जानकी माँ, जय छठी मैया, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला बिहार, जय मैथिली।